अपन मनोरंजन। नमस्कार, हम रामानंद ठाकुर अपने सबके स्वागत करै छी, हार्दिक अभिनंदन करै छी अपन मनोरंजन चैनल पर। आइसँ हमरा लोकनि एकटा नया कार्यक्रम शुरुआत करऽ जा रहल छी जकर नाम अछि भेंट घाट। आउ आइ हम ओहन व्यक्तित्वसँ अपने सबके भेंट घाट कराबऽ जा रहल छी जे मुम्बई, दिल्ली, कलकत्तामे खटलाह, मुदा हुनका अपना शान्ति नहि भेटलनि। हुनका मोनमे ई छलनि जे हम अपन रोजगार कऽ कऽ अपन नाम करी, अपना आपके खड़ा करी। तऽ ओ अपना गाम अयलाह आ अपना गामेमे अपन रोजगार कऽ कऽ केना अपनाके खड़ा केलथि, केना अपना आपके आगू बढ़ेलथि, जनै छी हुनकासँ भेँट घाँट कऽ कऽ। की हाल चाल छै राजू बाबू? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। हम चाहब जे हमरा श्रोता के अपन पूरा परिचय एक बेर दऽ दिए। हमर नाम भेल राजू साहु, घर बघाट, थाना मनीगाछी, जिला दरभंगा। अच्छा अच्छा। हमरा ई जानकारी छल जे अपने बाहर खटै छलहुँ, मुदा गामेमे आबि कऽ ई बकरी पालन वाला काज करऽ लगलहुँ। ई अपने के विचार कोना आयल? जेनाकि अहाँके बुझल अछि जे दिल्ली बम्बईमे आब नौकरी केनाइ जे छै से अहाँके बहुत राजू बाबू, हम कनि के बीचमे रोकऽ चाहब जे ई बकरी सब अहूँके आ कनि हमरो कनि तबाह करिया तऽ बाहर चलितहुँ। तऽ हँ राजू बाबू, हम अपनेसँ पूछै छलहुँ जे केना अहाँके प्रेरणा भेल ई बकरी पालन करैके लेल आ केना ई सब केलिए? हम अहाँके गाँव एलहुँ तऽ गाँवमे जे छै से अच्छा, अच्छा। देखलियै जे छै से सभटा एतऽ कोन धन्धा कोन केना की कयल जाय। जी जी। तऽ ओहिमे माथा लगबैत लगबैत जे छै से मतलब कोनो अहाँके एहन सा रोजगार नहि देखलियै जे कयल जाय। तऽ हमर एकटा पार्टनर छथि, ओ अहाँके जे छै से बकरी पालन जे छै से केलथि। तऽ हुनके सने जे छै से हमहूँ हुनकासँ प्रेरणा लेलहुँ जे कि अहाँ केना की अहाँ बकरी पालन कऽ रहल छी, केना केलहुँ। कने ओहि बीचमे एकटा रोकब, ओहि पार्टनरके नाम की छियनि? ओहि पार्टनरके नाम छियनि अहाँके अजय पासवान। वाह वाह वाह। आओर ओ हमर पार्टनर छथि। अच्छा। तऽ हुनके से जे छै से प्रेरणा भेटल जे कि बकरी पालन कयल जाय जी। आओर अपन बिजनेस कयल जाय। ई जे व्यापार अपने शुरुआत केलिए तऽ बहुत रास समस्या आयल हैत। देखियौ, समस्या तऽ बहुत तरहके एलै आओर एलै जेकि जे ओहिमे जे छै से स्ट्रगल करैत गेलियै। अच्छा। ताहिके कारणसँ अभी जे छै से बहुत बढ़िआँ छै, ठीक छै। हम एके गो अहाँके देब जे मतलब कि रिटेलरसँ माल कखनो जेनाकि हमसभ जे छै से गलती केलहुँ। अच्छा। जेनाकि हमर दोस्त भी केलथि। अच्छा। आओर हमहूँ फेर रिटेलरसँ लेलहुँ, हम दोस्तसँ सलाह लेलहुँ, लेकिन बादमे जे छै से हम दोस्तके बात नहि मानलियै तऽ हम रिटेलरसँ माल लऽ लेलहुँ। आ रिटेलरसँ माल लेलाके बादमे जे छै से अहाँके हमर बहुत माल नुकसान क्षति भेल, किएक तऽ ओसभ अहाँके कहै छै पी पी आर के वैक्सीन ई ओ सब देबै। अच्छा, एक मिनट हम रोकऽ चाहब। ई लगभग ई व्यापार अहाँ जे छै ई रोजगार कते दिनसँ कऽ रहल छियै? अभी हमरा साल भऽ गेल हन। साल एक भऽ साल गेल। लागल जा रहल अछि। साल भरि भऽ गेल तऽ अहाँके बहुत जानकारी हैत। लेकिन ई जे एते रास जे बकरी छै एहिमे देखै छी रङ्ग बिरङ्गक बकरी छै, मने कुल लाल पियर हरियर से रङ्गके छै कि कोनो एहन एकर जे प्रजाति एकर होइ छै कोनो एहन नहि, तरहके? नहि, हर प्रजाति होइ छै। हँ। जाहिमे कि हमरा पासमे जे एखन अछि अहाँके सिरोही नस्लके सेहो अछि। अच्छा अच्छा। बरबरी नस्लके सेहो अछि। अच्छा। आओर ब्लैक बंगाल सेहो अछि। अच्छा। आओर तोतापरी सेहो अछि। राजू बाबू, एकटा हमरा जतेक भी दर्शक छथि हुनका ई जानकारी चाही जे अहाँके जे बकरी अछि कोन नस्लके कोन बकरी होइ छै केहन, आ हमरा सबके माटि पानि पर कोन नस्लके बकरी ज्यादा माने कारगर हेतै से कनि हमरा बता दितहुँ, जानकारी दितहुँ। ठीक छै, आउ हम अन्दरमे देखबै छी सब जे कोन जातिके कोन बकरी छै। कि अहाँ एकरा देखै छियै, हमर सिरोही नस्लके बकरी छियै। अच्छा अच्छा। एकर अहाँके जे छै से राजस्थानमे सिरोहीके मात्रा ज्यादा पायल जाइ छै। अच्छा। लेकिन एकरा जे छै से हम ओतऽसँ लेलियै। अच्छा। तऽ अपना माटि पानिमे सेट करऽके लेल हमरा एकरा बहुत परेशानी भेल। की सब केलियै अपना माटि पानिमे एकरा जे छै से अथी करैके लेल? माटि पानिमे सेट करैके लेल जे छै से रिटेलर जब हमरा देलक तऽ हमरा कहलक जे छै से वैक्सीन कयल छै, लेकिन ई वैक्सीन नहि कयल छलै, बीमार पड़लै, ताहिके बाद एकरा जे छै से हम दवाइ इलाज करेलियै। अच्छा। एकरा अपना पानिमे अपना माटि पर एकरा सेट केलियै। माने अहाँके कहैके ई अछि जे अगर अपना अगरा एक सिरोही बकरी अगर राजस्थान से लाबै छियै खरीद कऽ, तऽ एकरा अपना ओहिठाम अथी करैके एडजस्ट करैके लेल एकरा ओहि हिसाबसँ ओकरा दवाइ चलाबऽ पड़तै। देखियौ, कहियौ। देखियौ, कोइ भी रिटेलर पर अहाँ भरोसा जी, नहि जी, कऽ जी। सकै छियै। हाँ हाँ एहि दुआरे नहि कऽ सकै छियै कि जे ओकरा माल बेचनाइ रहै छै। हम्म, हम्म। आब ओ तऽ बेच के चलि गेलै, आब एतऽ जीले नहि जीले ओ तऽ हमरा भाग तकदीर से छै। तऽ ताहिके कारण से जे छै से ओ कहै छै वैक्सीन केने छी, लेकिन वैक्सीन कयल नहि रहै छै ओकरा सबके माल। तऽ हमरा जे छै से बहुत परेशानी भेल एहि पानि पर सेट करैके लेल एकरा। तऽ जे छै से अहाँके दवाइ केलहुँ, एंटी जे छै से अहाँके हम बकरी ट्रेनिंगमे जे छै से अहाँके ट्रेनिंग लेने रहौँ, ताहिमे जे छै से अहाँके बतायल गेल छलै जे ओतुक्का पानि खारा होइ छै, अपना सबके पानि जे छै से मीठा होइ छै। अच्छा। तऽ खारा पानिके बकरी जे छै से मीठा पानिमे केना सेट कयल जेतै? तऽ ओहिके लेल जे छै से अहाँके जमाइन आ नमक जे छै से उबालिके एकरा जे छै से पिया पियाके जे छै से एहि पानिमे सेट कयल गेलै। वाह। आब एकरा जे छै से 1 साल से हँ। कोइ दवाइ नहि, कोइ कुछ नहि, और बहुत बढ़िया फर्स्ट क्लास आब हमर ई सेट भऽ गेल। आब एकरा कोइ दिक्कत नहि छै, वैक्सीन उक्सीन सब दऽ कऽ। एकर तऽ अलग हेतै दूधो एकर, मने निकालै छियै अहाँ? एकर दूध जे छै से अहाँके ई दूटा के बच्चा दै छै, जकर जकरा कि अहाँके देखै छी अखन 3 महीना, एकर 3 महीना के ई बच्चा छी एकर। वाह। और ई अहाँके दुनू अहाँके हमर खसिए भेलै हन। अच्छा अच्छा। और एकरा दूध पिलाबैत के मात्रामे जे छै से अहाँके हम 1 लीटर एकरा दूध जे छै से एकरा हम दुहै छलियै। इएह दूगो एकर बच्चा छै, दुनू खस्सी छियै। अच्छा। और 1 लीटर दूध जे छै से एकरा पिला के भी माने एकरे एकरे दूध? हाँ, एकरे दूध हम 1 लीटर एकरा निकालि कऽ सुबह के निकालै छलियै। अच्छा। साँझ के जे छै से दुनू टाइम में बच्चा पियै छै। वाह वाह। और दोसर नस्ल के? जेनाकि देखै छियै ई अहाँके बरबरी नस्ल के छियै। अच्छा अच्छा। और ई अहाँके जे छै से बरबरी छियै, और इहो अपना माटि पानि पर आब सेट भऽ गेल छै। एकरो के दोसर जगह से अनलियै? ई कतऽ पायल जाइ छै, कोन? ई अहाँके यूपी के छियै। अहाँके एकर एकरा जे छै से बरबरी नस्ल जे छै से अहाँके मथुरा के फेमस छियै। अच्छा अच्छा। बरबरी नस्ल। तऽ हम जे छै से अहाँके बरबरी सेहो रखने छी। अच्छा। और? और अहाँके तोतापरी हमरा लगन ब्रीडर जे अछि से हमर ई ब्रीडर भेल। इहो बकरिए छियै? ई ब्रीडर छियै। अच्छा अच्छा। एकरे से क्रॉस करबै छियै। अच्छा अच्छा। और ई हमर ब्रीडर अछि। राजू बाबू, एकटा चीज हम कही, ब्रीडर तऽ हमहूँ बुझै छी, अहूँ बुझै छियै, लेकिन हमर जे दर्शक छथि हुनका बता दियौ जे कि ब्रीडर मतलब होइ छै की? ब्रीडर मतलब की होइ छै, जकरा अहाँके मतलब भोजपुरीमे बोका कहै छै। अच्छा। अपना मैथिलीमे जे छै से बोतू कहै अच्छा छै। अच्छा। तऽ ओकरे जे छै से अहाँके कहै छै जे ब्रीडर। तऽ फॉर्ममे हमसब जे छै से एकरा ब्रीडर कहै छियै। अच्छा अच्छा। और ई हमर तोतापरीके ब्रीडर छियै। अच्छा। और इएह से क्रॉस करबै छियै। और एकटा हमर जे छै से अहाँके बर्बरीके लेल जे छै से बर्बरी ब्रीडर सेहो रखने छियै। अच्छा अच्छा। अच्छा बाबू, ई केहन बकरी अछि? ई कोन अथी के नस्ल के अछि? इहो अहाँके बर्बरिये छियै। अच्छा। ई बर्बरी नस्ल छियै और ई बोर से क्रॉस करेने छलियै। अच्छा अच्छा। ई बोर से क्रॉस करेने छलियै, ई पठिया छियै। अच्छा अच्छा। आ ई बोर के पठिया मतलब माने पाठी। अच्छा अच्छा, हाँ। तऽ ई जे छै से अहाँके बोर से क्रॉस करेने छलियै। राजा बाबू, ई बताउ जे अपना जे देसी बकरी होइ छै ओहो रखैत हैब ने? हाँ, हमरा लगन देसी बकरी जे छै से सेहो छै। हम हैया अहाँके देखबै छी देसी बकरी जे छै से अहाँके। अच्छा, ई अपन देसी बकरी भऽ गेल। ई हमर अहाँके देसी बकरी भेल। अच्छा। अपन जकरा ब्लैक बंगाल कहै छै। हम्म हम्म और इहो जे छै से अहाँके हमर जे छै से देसी बकरी अछि। अच्छा अच्छा। जेनाकि देखै छियै हमर देसी बकरी के बच्चा जे छै हाँ। से ई अहाँके देसी बकरी के छियै। तोतापरी से जे छै से अहाँके क्रॉस भेल छै। अच्छा। ई क्रॉस बच्चा छियै देसी बकरी। एकर माँ छै देसी। अच्छा। और बाप छै अहाँके तोतापरी। वाह। क्रॉस नस्ल के बच्चा छै। इहो अहाँके क्रॉस नस्ल के बच्चा भेलै। और ई अहाँके अभी 15 दिन के बच्चा, 1 महीना के छै। मने एकरा सबके जे अहाँ क्रॉस करबै छियै तऽ एकर सही उचित समय केना होइ छै? जेनाकि देखै छियै जे छै से क्रॉसके टाइम जे होइ छै से अहाँके पठियाके जे छै से 8 महीनाके बाद जे छै से अहाँके क्रॉस करेबै, जी। अहाँके बहुत बढ़िआँ रिजल्ट मिलत, बहुत बढ़िआँ ग्रोथ भेटै छै। कम उमर जल्दी क्रॉस करेलाके बाद जे छै से बुझिते छियै ओ पठियामे जे छै से ओ अपने बच्चा रहै छै तऽ ओ बच्चा दै लायक। बिल्कुल बिल्कुल। राजू बाबू, ई तऽ बड़ा सुन्दर सन नमक खा रहल अछि। ई देखियौ जे छै से एकरा सबके एहि दुआरे दै छियै जे मतलब कि टाँगि देलहुँ तऽ जतेक मात्रामे एकरा सबके नमक चाही, जी, जी। ओ अपने आप जे छै से चाटि लै छै। खा लेलक। अभी जेना दुनू चाटि रहल छै, अभी दुनू चाटि लेतै तऽ हटि जेतै, तऽ आओर तमाम औतै तऽ सब अपन जे छै से भरि दिन या अपन जखन तखन अपन चाटैत रहत। तऽ एहिसँ एकरा खान पीन जाहिमे जे छै से मतलब कि पाचन शक्ति भेटै छै। अच्छा, ई पाचन शक्ति भेटै छै। राजबाबू, ई आओर एकटा चीज बताउ जे एकरा सबके खाइ लेल कोनो विशेष व्यवस्था करै छियै कि अपने घास भूसा अगरम बगरम किछु दै छियै? देखियौ, बकरी छै, बकरीके तऽ अहाँ जे देबै से खेतै। अच्छा। बाकी जे छै से बकरीके ज्यादातर जे छै से हरा चाराके मात्रामे जे छै से अगर दियौ तऽ अहाँके बहुत बढ़िआँ ग्रोथ रहै छै। आओर हमरा तऽ जे छै से मतलब ई स्टॉल फीड पर से रखने छियै। अच्छा। स्टॉल फीड पर जे छै से अहाँके गहूँमके भुस्सा, गहूँमके भुस्सा। सुजानके कुट्टी, अच्छा, अच्छा। ई सब अहाँके मिलाके आ चुन्नी चुन्नी चोकर सब जे छै से जेना ओ मिलाके चुन्नी दै छियै। राखल छै से ई सब ने? हँ, ई ई चुन्नी। राजू बाबू, ई अहाँके बकरीके खान पानके सामग्री अइ जे एहिमे जेना देखै छी अहाँके गेहूँ अछि आ ई ललका ललका कथी मूँगक दालि छै की? ई अहाँके एहिमे जे छै से चोकरमे जे छै से गहूँम मिलायल छै, खेसारी मिलायल छै। जी जी। और बादाम मिलायल छै। ई तीनू चीजके मिलाके दर्रा बनायल छै, जेकरा चोकर कहै छियै हम अहाँ। आ ई और ई अहाँके चनाके छिलका छियै। वाह, आ एम्हर भऽ गेल अहाँके ओ गहूँमके भुस्सा भऽ गेलै अहाँके। हम इएह देखा दै छी जे केना जे छै से अहाँके देल जाइ छै एकरा सानी लगाके, और ई बहुत बढ़िआँ चावसँ सानी खाइ छै। माने एहिमे की कहलहुँ, भुस्सा, गहूँमके भुस्सा दऽ देलहुँ। गहूँमके भुस्सा दऽ देलहुँ आ सुजानके हरा कुट्टी। हरामे सुजानके कुट्टी कटलहुँ। हाँ। आ कुट्टी काटि के मिला देलहुँ, ऊपर से ई छिड़काव कऽ देलहुँ। हाँ, बिल्कुल। चना के बिल्कुल चाव आ से हल्का खाइ छै। पानी छिड़काव कऽ देलहुँ, सएह कर। बिल्कुल बिल्कुल। वाह। बिल्कुल चाव से खाइ छै। वाह, तऽ बहुत बढ़िआँ। हम अहाँके देखा दै छी 2 मिनट जे छै से अहाँके केना एकरा सानी भूसा खायल जाइ छै। जी, जी, आ जी। लोक कहै छै जे गहूँमके भूसा बकरी केना खाइ छै। अच्छा अच्छा। तऽ हम अहाँके गहूँमके भूसा देखा दै छी खिबै जे बकरी केना खायल जाइ ठीक छै, ठीक छै। आओर स्टॉल फीड पर बकरी केना रहै छै। ठीक छै, ठीक छै। ई सुजानके कुट्टी भऽ गेल। हैया हैया, ई गुट सुजानके कुट्टी भेलै, ई गहूँमके भूसा भेलै। अच्छा अच्छा। जेकि हम रातिमे एकरा जे छै से पानिमे फुलाके राखि दै छियै। अच्छा। आ भिनसरमे छानि दै छियै। अच्छा अच्छा। आ ओ छानलाके बाद जे छै से अहाँके कनि फुहारा भऽ गेलै। हूँ हूँ। एहिमे जे छै से चोकर चुन्नी मिलाके अच्छा अच्छा। आ मिक्स कऽ के जे छै से देबै। ठीक छै, ठीक छै। ई अहाँके चोकर चुन्नी भेलै। जेकि 1 किलोके 2 किलोके मात्रामे जे छै से अहाँके देल जाइ छै। और एहिमे कथी अछि? एकरा मिनरल पाउडर कहै छै। मिनरल पाउडर। ई अहाँके मिनरल पाउडर जे छै से अहाँके बकरीके जे छै से बरसातमे बहुत बढ़िआँ जे छै से सुरक्षा कवच कयल जाइ छै। अच्छा अच्छा। ई मिनरल पाउडर भेल। और ओहिके बाद जे छै से अहाँके काला नमक भेलै, जे सानीमे अहाँके काला नमक मिलायल जाइ छै। और एकरा कहै छै अहाँके खायवला सोडा। खायवला सोडा सेहो देल जाइ छै। खायवला सोडा एहि दुआरे देल जाइ छै जे गहूँमक भूसा खाइ छै ने। हँ हँ। तऽ एकरा जे छै से अहाँके गैस नहि बनै छै। अच्छा। खायवला सोडा से तऽ बस एते चीज अहाँके मिला दियौ। और ई छियै चनाके छिलका। ई चनाके छिलका मिलाके जे छै से कुट्टीमे आ भूसामे एकरा जे छै से अहाँके मिक्स कऽ दियौ और सभटा बकरी जे छै से अहाँके चावसँ सानी खा जाइ छै। चला आ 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 अले। चला इहो केना खाइ छै। ई सब बच्चा सब छियै, बड़ा मस्तीसँ खा रहल अछि। एकदम देख सकै छियै दर्शकगण, एकदम मूड़ी पूरा गाड़ि कऽ खा रहल अछि। राजू बाबू, ई कथी भेलै? चना के भुस्सी ना? ई चना के भुस्सी छियै। हाँ। चना के जेकरा छिलका कहै छियै। तऽ ई जे छै से अहाँके हमर मेमना सबटा छियै। राजू बाबू, बहुत बढ़िया। ई सब देख लेलियै जे मेमना सबके अपने खाय लए दऽ देलियै। अपने सबसे हम एकटा ई जानकारी चाहब जे हमरा दर्शक सबके जानकारी दऽ दियौ जे कोई अगर बकरी पालन करऽ चाहता, रोजगार करऽ चाहता, तऽ केना करता? देखियौ, बिल्कुल कऽ सकैए। ओहिके लेल जे छै से अहाँके जानकारी लिअ आओर कोनो दलालके चक्करमे नहि पड़ू, ट्रेडर्सके चक्करमे नहि पड़ू। लोकल फॉर्म छै, अहाँ ओतऽसँ अहाँ बकरी लऽ सकै छी जे अपना माटि पानिपर सेट भऽ गेल छै। आओर अहाँके ट्रेडर्सके चक्करमे जे लेबै ओ अहाँके बकरी सेट नहि हैत। बहुत तकरीबन जे छै से अहाँके एहि लऽ करके फेल भऽ जाइ छै बकरी फॉर्म, जे ओ दलालके आओर ट्रेडर्सके चक्करमे पड़ि जाइ छै। लेकिन अहाँके देख रहल छियै जेनाकि एखन हमर अहाँके जतेक भी मेमना अछि से अपना माटि पानि पर सेट छै, तऽ एतुका माहौलमे छै, तऽ एकरा अहाँके कोइ तरहके बीमारी नहि छै। दूसरा बात, हम सालमे जे छै से एक बेर अहाँके सभटाके PPR, FND आओर ATTT के वैक्सीन जे छै से हम अपनेसँ करै छियै आओर हमर वैक्सीनेशन रहै छै। राजू बाबू, ई तऽ जानकारी भेट गेल जे एना अपने जे कहलियै जे ककरो चक्करमे नहि पड़ी, अपना पूर्ण जानकारी लेलाके बाद हम ई बकरी पालन रोजगार खोलि सकै छी। राजू बाबू, ई बताउ जे ऐसे अहाँ पाइ केना कमा लै छियै? देखियौ, एक साल भऽ गेलै हन। आब तऽ जे छै से अहाँके हम 11 टा से शुरू केने छलियै। अखन हमरा लगन 35 टा भऽ गेल छै। आओर दूसरी बात जे छै से अहाँके आब तऽ जे छै से आमदनी आमदनी एहिमे छै आओर बहुत बढ़िआँ बकरीमे जे छै से नफा छै। एहि दुआरे कि जे सालमे अहाँके 2 बेर बच्चा दै छै, तऽ एहि लऽ करके एकर जे छै से अहाँके परिवर्तन बढ़ले जाइ छै। एकर लगभग एकरा बिक्री केना करै छियै? कतेक कतेक पैसा लगभग एवरेज एकटा? देखियौ, बिक्रीके जे छै से तऽ अहाँके मेमनाके जे छै से अलग रेट छै आओर अहाँके खस्सी जे होइ छै ओकर अलग रेट छै। तऽ हमरा सबके तऽ सालमे एक बेर तैयारी करै छियै मेमना। तऽ अहाँ अगर फार्म खोलैके लेल चाहै छी तऽ अहाँ हमरासँ सम्पर्क कऽ सकै छी आओर हम अहाँके जे छै से फार्मीके लेल जे छै से हमरा पास बकरी अछि, वहाँ फॉर्म कऽ सकै। राजू बाबू, अहाँके बहुत बहुत धन्यवाद जे अपने समय देलहुँ आ हमरा दर्शक लोक सबके अपने जानकारी देलियै, ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। अहूँके बहुत बहुत धन्यवाद जे हमरा अहाँ गोट फॉर्म पर एलहुँ। चलू, आ दर्शकवृंद, अपने सबसे आग्रह जे वीडियो के देखी और कमेंट करी, शेयर करी। फिर अपने सबके एकटा नया कड़ी के संग हम फेर भेटै छी एकटा नव व्यक्ति के संग।